हमरा ननद के हेतै घर देखी देखैला सासू जी अबतै रे छेकैला ससुर जी अबतै रे। दू फौजी नहीं त हम बियाह तियाह नहीं करब। ओहो हमर श्रीमानी जी बियाह नहीं करते त की करते, दिन रात अतै रहते भौजाई सब साथे। हमरा त आँ? बुझाइ छै कोनो चक्कर उक्कर छै अपन ननद के। देखी ने माय के बात बजै छै। आहा, की करबी? माय गे देखी ने केहन बात करै छै, बियाह करला त मुँह में लड्डू फूटै छै, जब कखन हमर हमरा बियाह नहि हो लड्डू जाए। फूटैया। ना हे हमरा बेटी के नहीं खिसियाओ, कह दै छी। हाँ चुप हथ, बेटी के पछला रथ न त रखत ना, बेटी के आते सब दिना किया छोटकी। हां ठीक है कहै छी हाँ। दीदी। अगर बेटी के रखे वाला रहते रह त अहाँ सब की करे ला आती रह? आय बेटिए के रखती रह सब दिन। आइए माँ। बेटी के पराया धन होय। आइए माँ कहब त दाई अब जुआन हो गेलै तब शादी बियाह नहीं करती त दूरे पर रहती सब दिन। आइ शादी अपना बियाह घर कर दुआर लेबै। बसेतै कि नहि? हाँ। उएह ऐसे तऽ गाँव बात। मौगी सब कथी कहैत रहै छै, हाँ ये ला छतर पुरा लिए अहाँके ननद के कहिया विवाह होय? तऽ हम कहलियै मेरी अपना ननद के बियाह कऽ लेबै। आ ओ किया तऽ- धूमधाम से करबै हाँ, खूब। अब बाप रे हम तऽ डांस करबै हमहूँ शादी में, खूब कमर नाचबै। लचका लचका। से नहि तऽ चलू ने एक बेर डांस कऽ के देख लै छी। हाँ तऽ कऽ लिअ प्रैक्टिस ने, करै छी हाँ? पहिले से। गोरी में मोबिल बिना गोरी चुचियाए रे, गोरी में मोबिल बिना गोरी चुचियाए रे, नना दक्षिण रो भात तरला भुखाल रे, नना दक्षिण रो भात तरला भुखाल रे, नना दक्षिण रो भात तरला आई भुखाल देखियो रे। देखियो, आ खूब डांस कऽ लिअ, खूब डांस के कोनो चीज के अहाँ सबके टेंशन यऽ? आइ नाश्ता पानी के व्यवस्था केलियै कि नहि केलियै? बाबूजी उ बात छोड़ती ने, नाश्ता पानी तऽ हम ओरिया लेले छियै, चाय बना लेले छियै। ई कहती जे कुटुम कखन अती? कनिया अहाँ घबराइ छी किया? फोन केने छलै कुटुम, रस्ते में होतै, अबते होतै। हैया झुना लाल के पप्पा। हाँ ये लाल परी कहू ने की कहै छियै? कहलहुँ भगवान भगवती के कते कमला पाती के गिनल गुथल एगो बेटा। हाँ, हाँ। हाँ, दूगो ने चार गो एगो बेटा। आ एकरा जे गरदेखी करे जा छियै, आ साइकिल से जा छियै से तनको नीक लगै है? जा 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 केहन बात कहै छियै? अरे नजदीके में है, नजदीके में है जे बस। नजदीके में है तऽ की एगो बुलो लोलो कऽ लेतियै रह आ तीनू मादी चहर कऽ जतियै रह देख सुन कऽ। बुझियौ बुलो लोलो कतौ भेटलै नहि आ बड़ महगा कहै छलै, जकरा लग गेलियै तकरा बहुते पैसा कहै छलै आ ओते पैसा तऽ अपना पासमे है नहि, बुझलियै? हाँ आदमी शौख मनोरथ आ खर्चा कहिया करे है? बियाहे शादी में ना। अच्छा देखू ने, अरे ई तऽ लम्फ लम्फ हम नहि चाहै छियै करै लए, कियाकि बेटाके विवाह करै छै गरीबे फरी अथी फैमिलीमे ने, मीडियम फैमिलीमे, जेना अपना सब छियै मीडियम तेनाहिते ओहो मीडियम है लड़की वाली सब। अच्छा चल बौआ। हाँ मैं। बेटा झुनालाल। हाँ मैं। कहलियो जे जे चीज सिखा देलियो है। हाँ। बाबा नाना दादा दादी के नाम अगर कुछ तो ओहे सब बतैया हो। बता दे ना पूरा बात। घर घर आदि के जिला जवार के तना पते है। हाँ, हाँ, हाँ। केतना ला पढ़ल लिखल छौ सब पते है। सब पता छै, हाँ। पढ़ने छियै तऽ केना ने बता देबै हम? कहलियो तखन धकमकई हा नहीं लड़की वाला लगुन, बुझलियै? अरे एक केहन बात कहै छियै, हम धकमगेल छलियै, हम जे अहाँके गेल छलहुँ, हम बाबू लग गेल छलहुँ अहाँके देखै लए, तऽ हम धकमगेल नहि छल। अरे केहन बढ़िया बढ़िया बात पूछै छलियै अहाँ से। देर खचरा रे, अहाँ तऽ तखन तेहन तेहन बात पुछली रह जे हमर देह पानी पानी जे हो गेल। अहाँके देह पानी पानी आ हमर देह गरम भऽ गेल छलै आगि सनके। बैठू न उतरि की किया बजै गेलियै? छै बाबू? बौआ कुछ नहि, मायके याद दिलाबै छलियौ। बौआ, हाँ। कहलियौ अपना बेटी वाला नहि बेटा वाला छियै। हाँ, हाँ। आँय? भिख मंगो छियै तऽ करोड़पति से कम नहि छियै, बुझलहो? हाँ, हिम्मत बान्ह कऽ सब कुछ बतैहे। अगर बाकी किछो ठीक तऽ हम ठीके ने छियै। यो कहाँ गेली यो? की भेल? बुझियौ। आइयो कुटुम कहलियै कखन नहि आबै है, अखन तक कुटुम नहि एलै है। अये की कहू, मोबाइल जे न करे, मोबाइल तऽ झूठ के खेती भऽ गेलै। कखन फोन कलकै जे आ रहल छी कुटुम, आ देखियौ अखन तक नहि एलै। आ दाइ के तैयार कऽ के रखले छियै कखन से कि आबै छै कुटुम तब अइतै। आँय बुझियौ तऽ अहाँ तऽ झूठ फसक्कर बजैत रहै छियै एनी टाइम। हम झूठ बजली हन? झूठ तऽ कुटुम बाजलक हन, कखन फोन कलकै अखन तक नहि एलै, हम की करियै? हे दूर जाओ, जेहन अहाँ छी तेहने कुटुम खोजले होबै। एगो कहावत नहि छै, जेहने खोजला हो कुटुम ओहने पैला हो कुटुम। फेर हमरा अहाँ मुंड के नहि गरमाउ, बुझलियै? एक तऽ ओनाहिते मुंड गरमा, शुभ काम में अहाँ विलम्ब वाला काम करै छी। समझ किया तम साय छियै ये, पहुँच गेली, पहुँच गेली। नमस्कार ये होय वाली समधिनी। नमस्कार समधिनी। नमस्कार नमस्कार, कनी बैस। क्या मुखिया तुम्हारा नमस्कार नमस्कार में तू रहबे, चाय पानी लऽ के आ ना। मोन साले त एनी टाइम करो कुटुम के सामने बेइज्जती करो तोरे, सोरल टमाटर कहीं के जाइ छी हम लाबल। हाँ, समझ कतऽ खो गेली? प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम, बैठ ठीक छियै? हाँ हाँ, अपने ठीक छी, अपने कुशल छी? हाँ हम कुशल छी। जे दाइ जे दाइ एहन पर्समे मादा है से गरमायल जा रहलै। एगो काम करै छियै, समझके कातमे ले जा कऽ आ कहै छियै, यौ समझ। अहाँ की कहै छियै समधिनी? कहलहुँ तनी 2 सेकंड साइडमे आइयौ ने। आ? एने आबू। की कहलहुँ माजा लेबै? है समधिनी, अहाँ सटिया गेली हन की? जवानी में हम माजा लेबे नहीं केलहुँ हन, आ बुढ़ारी में माजा लऽ कऽ की करब हम? है पागल तागल हो गेली अहाँ, की बुझलियै यौ? है अहाँके की कहै के तात्पर्य है हमरा कहे के तात्पर्य या ऊ माजा नहीं, ई माजा लिया, अपनो पीवा, परिवारो में सब गोटा के देखियौ दियौ पीवा। देखियौ, हे जात कुटुम्ब में अबै छै तऽ रसगुल्ला लऽ कऽ अबै छै, अहाँ माजा लऽ कऽ आ रही। नहीं, हमार मजे तऽ छै सबके। बाबू हो। की भेलो? मैं किया लोग मर्दावा के साइड में? अरे कोई प्राइवेट बात कहे ला गेल होते तोरा साइड में गेले हन, आ हमरा तोरा सामने तऽ नहि ने कहतौ ना। ओ से बात छै। हाँ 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 हाँ, चिंता हम नहीं। बुझलिए किछु बात के अरे गुतैयाइ तोहर लागल। में बहुत चालू है, हर चीज में चरफर है। देखे नहीं छी घर में केना छटपट छटपट करैत रहे है। कथी फुसुर फुसुर दुनू बाप बेटा कर रहल? कहाँ कुछो, आपस में गप करे छै दुनू बाप बेटा। हम बुझै छियै जे हमरे खिसाइत होय होतै। हे भगवान, केहन छी? अरे कथी अहाँ के बारे में खिस्सा कहियो कैली हन? समाज बैठथिन अपने सब, हम देख रहल छी कि आब विलम्ब छै चाय पानी में। हाँ, आउ आउ आउ। आइए होय वाला सौ में तऽ किया साइड में लगाल छलियै अहाँ? ए समझ के हम माजा देलियै। आँ, माजा देलकै? कोन माजा देलियै? कोन माजा देलियै? रे मोह के पोता पिए वाला देलियै। जा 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 जा। ए, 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 चुप। कतौ बैठ के लगल। हम सब घर में तऽ मारबे करै छी, एतऽ किया मारि रहलियै? जे बचल खुचला सब घर में मारि लेब। है अहाँ सब जे ताई घुरिया ताई घुरिया घर में करै छी, चाय पानी के व्यवस्था में तऽ लेट किया करलियै? बाबूजी, सब कुछ के व्यवस्था हो गेलै, चाय कनका आरो खदकती ताले पानि पिया दै छियै। एनी टाइम गरमाल रहे, कखन तो ने ठंडा दिमाग से जे काज। तूहे सब बात बुझै छी, जात कुटुम्ब वाला बात है, चल जल्दी। बाबू। हाँ, कखन से बैसल छौ, अखन तक नहि एलौ, कहाँ गेलै? आबि गेलै, आबि गेलौ। आबू आबू आबू। राखू, एहि पर राखू। राखू, ई राखू, रे राखू। अहाँ राखू, राखू। आ हे ससुर जी के गोर लागे, गोर लागे। खुशी रह, खुशी रह दाइ। हाँ, आ हिनको गोर लागी। गेदाई गेदाई, मर्दावा कुर्सी पर बैठल। मर्दावा एने बस ना, लड़की नहीं बैठतै। हाय, तू कुर्सी पर बैठ गेली। हा दाय, एमहर आबा, एमहर आबा, कुर्सी पर बैठ। आउ छोटकी, आउ ने। बैठ। समय कहलियै अहाँ ओहि कता चलि हाँ जाउ। हाँ, जाइ छलियै। आ जाइ लड़का के छलियै। ओहि कता हाँ भेज दियौ। जाइते छलियै, हम जाइते छलियै। की कहै छियै, की कहै? चुपचाप साइलेंट होकर बैठल रहै तऽ दाँत। अरे हमर मुंह तऽ हमेशा फेविकॉल के चिपकले रहे, हम कहाँ कुछ बाजै छियै? कहलियनि पाहुन, दाय से किछु पूछे के तऽ पूछ लू। पुछबै ने केना, मगर सबके सामने में केना कोनो चीज पुछिए? लाज लागै छै ने, हमरो लाज लागै छै, ओकरो लाज लगै छै। ओ तऽ श्रीमान जी के अकेले में बतियाई के हाँ, मन साइड छै में कनि की? है कनिया, तऽ मुँह की ताक रहल छी? जाय दियौ ने दुनू के। अच्छा ठीक है बाबूजी, टेंशन नहीं लेथिन, हम दुनू दियादनी छियै ने। चलू पाहुन, जाउ चलू। कनिया, साइड में लगा। यौ समैद, ओ सब गेलै ओतऽ, तऽ चलू ने ताले गाछी घुमा दै छी अपन वाला। चलू चलू, देह में हवा लगा लै छी। कहलहुँ हिनका की गाछी घुमाबै आ खेत देखाबै? आँय, हिनका कोनो आरी झूर बुझेबै है? सब कुछ करता धरता हम अपने छी, चलू ने हमरा देखा दे। तऽ आबू, अपने आबू ने तऽ। आयो समधिनी के लऽ के कतऽ जाइ छियै? गाँव घर के लोग देखते तऽ की कहतै? जय मोगिया, तूहे जनै छै सब कुछ। गई खेत खरियान देखा दै छियै। देखियौ समझी, मॉडल जुग आ गेलै आब, उ सब भरम में के बौआ है? उ सब अहाँ बौआ छियै, हम नहि बौआ। चलू समझी। दाय गे दाय, बुझी हमरा घर वाला साथे केना चलि गेलै, लाजो नहि लगलै समधिनी के। यौ पाहुन, तऽ पुछियौ ने दाय से की पूछे के या। अहाँ सब छियै तऽ केना हम पुछिए? ओ तऽ पर्सनल बात बतियाइ के छै। ई बात छै, शादी से पहले पर्सनल बात होती? केना ने बतियैये? देखियौ ये छोटकी, आइए दाय, की अहाँके पर्सनल बात करे के या? हाँ हाँ हाँ, हम जाइ छी। चलो छोटकी, चलू। हाँ चलू। बतियेतै की नहि? कते पढ़ल छियै? 10मा तक। तऽ स्कूल जाइ छलै पढ़ै लए, कोइ साथियो छलै? नहि। नहि छलै कोइ साथी? नहि। तब अकेले जाइ छलै पढ़ै लए? हम अकेले जाइ छलियै, आबै छलियै फेर। कोनो लड़का से टरमो छलै? नहि, हमरा कोनो लड़का से नहि डर। कोनो लड़का से टरम नहि छलै? गाछी वृक्ष जाइ छलियै, आरो समय जाइ छलियै? नहि। कोनो लड़का साथे? नहि नहि, हम नहि केकरो साथे जाइ छी। जेना बाध बन जाइ छलै बकरी सब चरबै लए? नहि। सब चीजमे कहै छै नहि। हम अंगने घरमे रहै छियै, आओर कतहु नहि रहै। तऽ पढ़ै लए तऽ अगने घरमे तऽ नहि ने पढ़ै छै, जेना छियै पढ़ै कोचिंग लए भेलै? जाइ छियै आ पढ़ि कऽ आबै छियै, फेर अंगनेमे रहै। तऽ अकेले जाइ छलियै, अकेले आबै छलियै? तेना दोस्ती लगबै छै तेना लगबै छै ने कि नहि लगबै छै? नहि, हम नहि केकरोसँ दोस्ती। तऽ ककरोसँ नहि लगबै छियै? नहि। जेना ककरो मूड़न रहै छै डीजे सब बाजै छै ताहि पर जाइ छली डांस करऽ? नहि, हम नहि जाइ छी। नहि जाइ छियै? नहि। मोबाइलो यऽ? मोबाइल हमरा पास नहि। एतेमे पढ़ै छियै दसमामे तऽ मोबाइल नहि देने यऽ? अखनी हम मोबाइलके हमरा जरूरी नहि छै। मोबाइलके जरूरी पड़तै ने तऽ बाबूजीके कहबै खरीद देला। शौख नहि यऽ अहाँके मोबाइल राखैके? नहि। तब तऽ ठीके यऽ अहाँके। ई दिल ककरा नाम से पड़ेने छियै? दिल कहाँ छै? हैया छै हाथ पर से, देखिए देखिए, नहीं बुझा रही, देखिए ई क्या पड़ा गया है। ई वो नहीं पैर देने छै, ओनाहिते चूड़ी पाएर आर देते हैं। बजार के पैर देने है। तो जबरदस्ती पारता है थोड़े कि राजी से पारता है? नहीं, जबरदस्ती पैर दल के हमरा। थोड़ी देखिए। धूप बजर हुआ गए। तो देखेंगे नहीं, कोसा है कि क्या है? फोटी भरा तू ढोरी अबर देखबी रे। सब चीज चेक इन कर सकते हैं। हम नहीं चेक इन करबै छी केकरो से। अन्ना जितना हाथ पकड़ा त दिल पकड़ा गया त किया आप कको से चरम है ना कि हम नहीं? दिल पकड़ा गेलै तऽ की है? तो आप सब के सब फ्रॉड है। तोरा हम देखा देबो रे, तुम की बोल, हम केकरो थोड़ा हम साथ देखेबे न करबै। अब तुम की बोल, तोरा ढोरी देखा देबो रे। की बात समय हमरा हियाँ किया बोललियै अहाँ? समझिनी किया बजलू यहाँ पर? अहाँ कोन चक्की के आटा खाइ छी, कौन सा क्रीम लगबै छी अहाँ जे दूध के तरह सफेद छियै आ मोट मलंग छियै? गेदाय गेदाय, ई बहुक पोता कहलकै दहेज के बात करबै, ई दूसरे दूसरे जा, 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 जा। दूसरे ये, बात ये, करे। ये। आय, ई कोन दहेज वाला बात है यो? समझिनी समझिनी, गुस्सा भऽ अहाँके लाज गेलै। शरम जा, जा, लाज हम अहाँके शरम नहि ताल होइए अहाँके? अहाँके घर में बेटी पुतहु नहि जे अहाँ एहन बात बोलै छी? हमरा से नहि है बजै वाला। आय, जा जा जा, अहाँ तऽ बुरा मानि गेलै। खमोका खमोका, हम कहाँ कुछो पुछली, कहाँ कुछो पुछली? तू पुछली ने, तू ढोरी हमरा। अरे बाप रे। तू किया भगलो बाबू? बौआ, तू किया भगलही? हम तो कुकरम के लिए। हाँ। अरे, हमहूँ तऽ कुकुरम के लेता द्वारा भगलियै। तरीके। कोन कुकुरम केलही? कनिए कनि ढोरी उघाड़े ला से दे। अरे बाप रे बाप, केहन हमर बेटा है कन जेहन हम तेहन तू हमर की बेटा। केलहक बाबू? बौआ रे, हम की केलियै? चल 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 चल। कनिया ये, ये कनिया दाग रे, कथी के हल्ला होइए ये? ये की भेलिए? ये जा जा जा, ये ये बुढ़िया पगला गेलिए ये। कथी ला हिनका मारै छियै? पगला अहाँ सब गेलियै। ई दुनू बाप बेटा फ्रॉड है, दुनू बाप बेटा। ई बंघक पोता हमरा कहतै कि कोन चक्की के आटा खाइ छी? आँय? लतवा धरौना कही के। या अहाँ किया हिनका मारै छी पाहुन के? मारब की, हमरा ढोरी देखऽ दियौ। ये दोय के त मत मार। है, केकरा मार रहल छियै? केकरा मार रहल छियै? चोर उर है घुसल ये? की भेलै? हाय, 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 की भेलै? जा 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 जा, हमरा सोना सन के सान के चांदी सन के बेटा के मारले जा है। ओहो, मारतै ना, मारतै ने। एहन खर खानदान में बियाह करतै न बोले के कैपेसिटी न जोनका के न बुढ़वा के। आय, अहाँ के बेटा के ना के घर वाला के हम जे है, की भेल ये? की भेलै या? आँय? पूछो अहाँ तऽ कोनो कमजोर छी? कथी में धान पे किसान पर? ये समधिनी, ये चुप है, बात की है? बाबूजी, बात की? मर्दावा, तोहर कनिया के कहलकौ कि कोन चक्की के आटा खाइ छी, ई बुढ़ौरा हमरा ई बात बोलत। जमोगी तऽ कहे वाला की बात है? बता दे जे हम फुलसरा के चक्की के आटा खाइ छी। बढ़िया बात कहै छथिन। ओकरा कहि देतै फुलेसरा के चक्की के आटा खाइ छी आ बेटी कहि देतै ढोरी उखाड़ि के ओकरा देखा देतै। बाप रे बाप, किछु कहलकै ढोरी देखाबे ला। बाप रे बाप, पता रही, हमरा पता रही जे दुनू बाप बेटा गड़बड़ करतै। किया मारै छी, किया मारै छी ये? मारू नहीं ये। अहाँ केहन छी या केहन छी? लोग कतौ जाए तऽ अपना बेटा के घर जाके समझा के जाए कि नहीं रोनिया एखन चुन के। बौआ बहिन, देख लेलकै बाबू। बाप रे। ये माँ, ये माँ, ये माँ, ये एकर तऽ पूरा घर घर है ने फॉल्स है एकदम से। ई तऽ देखिए, ये तऽ एक दिन तऽ छप्पन दावा ना केस के नहीं है। ये एक नंबर के ई सब फ्रॉडगिरी कैलक हन। एक नंबर के, मारू पकड़ के सब, मारू पकड़ के, मारू पकड़ के सब। यदा यदा या देखलियै या छोटकी या माँ, देखलियै ये? हम जे नहि देखतियै तऽ केहन घर में बियाह हो जेतै। हमरा ननद के गर्दन में तऽ ढोल बन्हा जैतियै। देखलियै दर्शक बंधु, केहन केहन फ्रॉड आदमी होइ छै? आँय, अपन ननद के हम बियाह के गेलियै जे नीक घर द्वार में बियाह करै छियै आ से देखियौ लड़का सब चलल छलै केस लगा के लड़की बनि के जे हम बेटा वाला छी। ऐसन अहाँ सब नहि करब। जैसन हम जे ठकाइ छलियै, अहाँ सब नहि ठकायब। बुझि समझ के, देख सुनि के बियाह शादी करब लड़की के।